की हाल चाल अहाँ सबके? नव वर्षके बहुत बहुत शुभकामना अहाँ सबके मंगलमय हुए। और ठण्ड एकदम करकरा कऽ चढ़ि गेलैए एकाएक। बाहर सौंसे पानि पड़ि रहल छै और मिथिलामे आबि कऽ हवा बहि रहल छै, तऽ उम्हरका असर छै बहुत। देखै छियै नाकसँ पानि खसि रहल छै, ठण्डा बहुत लागि रहल छै, तैयो लेकिन काज रुकै नहि छै। काज समय पर जे काज छै से काज हेबे करतै। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे, किछु किछु हम देखबैत रहब अहाँ सबके। देखै छियै कते ठण्डा छै, धियापुता सबके एक दिन ठण्डा नहि लागै छै, पतङ्ग उड़ाबै छै। अहाँ सबके केओ अन्दरमे बैसै लए नहि कहैया जे बैसू, आ बच्चा सबके कहबै बैसै लए तऽ ओकरा सबके ठण्डामे ओकरा सबके बौएनाइ नीक लागै छै। देखाबै छी, देखियौ, ओ देखियौ, देखै छियै सब खेतमे पतङ्ग लऽ कऽ चलि रहल छै। ठण्डा कनिको असर करै छै, कनिको नहि छै ठण्डा। शर्ट पैंट पहिर कऽ एकदम नया सालमे आर ई सब पतङ्ग उड़ा रहल है। चलू कनी काल हमहूँ चलै छी कनि एंटरटेन करै लए अपना आपके अथीमे। तऽ पतङ्ग उड़ा रहल छै, कनि देखऽ लए जाइ छी। पतङ्ग उड़ै लए जमाना भऽ गेल, आब उड़ेलो हैत कि नहि उड़ायल हैत, लेकिन आबि जेतै हाथमे तऽ उड़ा देबै जरूर। एक दिन ब्लॉग बनेबै अहूँके पतङ्ग उड़ाबैके तकनीक होइ छै ओकर। आओर ई सब उड़ा रहल छै, देखियौ दुनू लड़ाइ कऽ रहल छै, एक दोसरके काटि रहल छै पतङ्ग। ए तोरा सबके ठण्डी नहि लागै छौ? हँ, देखियौ या पतङ्ग एहिमे लगेने छी काँट कि नहि धागामे। नीचा कर, नीचा कर, नीचा कर, नीचा करी ने, उड़तो अपने हटि जेतौ। हँ हँ, 1 लाख के जा तोरे कहिए रहल छौ, नीचा करही ओकरा। जते नीचा देबही तते ऊपर जेतै, आकाश धरै छै। तोरा सबके ठंडा नहि लागै छौ? हैं, कोकनल छै एकदम से, तखन पतंग हवा में उड़ा रहल छै। ए फंसले फंसले फंसले, टूटतो धागा। पुच्छी कनि एकर आरो पैघ दही, पुच्छी नहि देबही ने तऽ पकड़तौ नहि। हाँ, नांगर पैघ रहतै तऽ ऊपर धरतौ सीधा सीधा। धागा दही, धागा मांगि रहल छौ, धागा मांगि रहल छौ, धागा दही। अगर देखियो ने, अगर पतंगे फटि गेलै। कहाँ ई वाला? हाँ। अरे कंसी। शक्ति नाम के लेने रही पतंग, तहन टूटि गेलो, पूरा फाटे गेलो एकदम। छावल शक्ति। ला तऽ देखियौ लटाई केना बनेने छी। चप्पल के काट कऽ, लोहा। चप्पल के काटि कऽ बनेने छी। और लकड़ी धऽ कऽ। और ई लोहा छौ पूरा? हाँ। कएटा धागा छौ ओहिमे, कएटा पोला? बहुते के देने छियै, याद थोड़े केने छियै। तैयो? हेतै चारि पाँच छओ गो। चारि पाँच पोला हेतै ने? अरे सुनो में नीचा में चारि पाँच। फँसि गेलो, आम गाछ में फँसि गेलो। हाँ, उठ, निकलो निकलो निकलो। खींच ले रे गरवा। लगो जोर। भऽ गेलो, फँसतो आब, फँसतो फँसतो फँसतो। फँसले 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 है। कटतै किया? धागा उठि जेतौ सीधा। तू धागा दही, तकर बाद देखी आकाश छूतो एकदम सीधा। धागा मांगि रहल छौ, धागा मांगि रहल छै, धागा दही। पीछा गाछ देखियौ कते हिल रहल छै, एकदम हवा बहुत तेज चलि रहल छै। आब जाइ छी घरमे, चुपचाप बैसब, खायब आ बैसब। कोनो काज नहि आइ भऽ गेलै, जे काज करबाक रहै से। देखै छियै कतहु। ओना बनल रहू ब्लॉगमे, नया नया चीज सब अपडेट होइत रहतै। खाली सपोर्ट करैत रहियौ, आओर किछु नहि, बाकी हम एंटरटेन करैत रहब। जाली वाला। नहि। दे दे दे। इनारमे जाली से बॉल निकलै छै, देखियौ यार। नहीं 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 नहीं। मच्छर कते छै, बाप रे बा। आम आम बॉल भिजा ही ने पूरा। आम तोड़े वाला जाली, जाली, जाली ने, जाली तोड़। जाली के जे पूरा अथिए कर देलकै। हट, छोड़, कोनी में छोड़, छोड़। एम्हर आन पहिले, बॉल के एम्हर आन ना। बॉल के इम्हरे आना पहिले पड़त आगू पहिले। आन। बॉल के आगू आनू। हाँ हाँ, आब जियो, बस आराम से निकालू। आरो एकटा बॉल छलै ओहिमे। छोड़ दीजिए। सिस्टम देखियौ, आम तोड़े वाला जाली में। वही दिन भाई, दोसर नहीं निकाल ले। झाड़ू पर पहिले बॉल झाड़ू। वही दिन भाई। बॉल निकाले के सिस्टम। एकटा आरो बॉल छलै, हौआ छो, हौआ, हौआ, हौआ। ए, ओ छौना उधर। नीक नीक छै बॉल। चमड़ा किछु कखनो काज आबि जेतौ रे। नहि काज अबै छै ओकरा बॉल, बच्चा सबके काज अबै छै। निकालि दही ने, ककरो काज एबे करतै। चल चल चल, छोड़ छोड़। खेला भऽ रहल छै, हम कीपरिंग में ठाढ़ भऽ कऽ ब्लॉग बना रहल छी। आ बॉल देखियौ कते तेज में एतै। बॉल देखाइ नहि दै छै। हे हे, टकराव नहि ओरिया कऽ। 4 बजे 5 बजे तक कोनो नो बॉल वाइट नहि देखाइ छै। अन्हार होइते देरी नो बॉल देखा छै आदमीके एहिठाम। अन्हार में मैच भऽ रहल छै। बॉल पकड़। हम हेलोजन के नीचा में ठाढ़ छियै।